रे कनिया नहीं जेते त नहीं होतै। हमरा कथी कहै छा, हम समझाबै छियै तो बाते नहीं बुझी, जिद कैने है। फोटो में तो देखना ही है लड़की के ने, तोरो पसंद हो हमरो पसंद है टिपुओ के पसंद है, त नहीं जेते त की हेतै? ओकरा ना फोटो पे विश्वास न है, कहाँ दुना अपना आँख से देखते, आँख से। आँख से देखते गा। हमरा और के घर से बाहर औरत नहीं जाए है घर देखी में, आ तैयो 50 बारी जीत के नहीं जेबै त जेबै, माथा पर चढ़ा के तू रखना चाह। आओ। तोरा सब पर हमरा विश्वास नहीं होई, भौजी जाती त जाती। हाँ तोरे भौजी जतो तोरा ला बियाह करबै लागी, हम तो बढ़िया की नहीं जेबो। तब ना ए हमरा सब कुछो नहीं कह, जे मनुष्य कह। ए सब गोरा मिलकर तो नौटंकी नहीं करू, कह देलिए कहली ना हम जेबै लड़की देखो तो जेबै, अहाँ पर नहीं है भरोसा आ एकरा पर हाँ। साफे नहीं है। हाँ ताई घर में तू केना आयल हगा, आज देखला त हमही गेल छली तोरा ने। एकेटा तो नीक काज कैली अहाँ जिंदगी में, हमरा आई घर में लाइफ के। हाँ बड़ नीक काम केलिए, सार गांव के आदमी सब देखते त कहते ई हगना अपना पुतहुआ के लगल घर देखी में। हो शांत हो, अब जाय काल में एना नहीं कर, चुपचाप। बाप तोरा त तोरा पर त नहीं हमरा सुनो बाबू, फोटो में देखने छी हमरो पसंद है सबके पसंद है, लेकिन फोटो में व्यवहार तो नहीं देखबे ना। हे मिलकाई चला चला बढ़ा गाड़ी, तोरा से मुंह नहीं लगबे के या हो गेलै वो तो अरे चला ला। जाय छी त भौजी कनी नीक से देखब की। वो ते अहाँ चिंता न करो, हम जाय छी ना। अरे मेरा देवरानी घर आएगी ओ राम जी, मेरा देवर का शादी होगा ओ राम जी। के के टाइम कर छी बहु के समझा दे, दिमाग जे खराब के को हमर ने त चप्पल निकाल के मारबे। हे बाबू सही बात कहिए, जाए के हबे ना तो हाँ। चुपचाप एकदम बढ़िया महिला की तरह चलू। अच्छा ठीक है। डांस करके नहीं चला। हाथ में कोढ़ी पकड़ने होगा। हाँ टुसकी आबै छै। कोई तऽ छी। कथी करै छै तो, कथी करै छै? आइ तोरा बुझल है रबिता के हमर बेटी के घर देखी अबैया आ तब तऽ टुसका लगबै छै, टुसका मारबौ नाक पर नाक फुला दे। बड़की माय। हाँ। आय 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 केकर घर देखी अबैया, जटकी के कि छटकी के? रबिता के। ए हाँ कह लिया जटकी के, छटकी तऽ मारा करी लुहाट, ओकरा बियाह होत कि नहीं हो? कथी मुँह तकै छै, जो ना घर जो, चाय नाश्ता के तैयारी केने रहिए, कर कुटुम अते तऽ कहबौ जो। बात तऽ सही कहल कहिया। गा छौरी रबिता या दोनों बहनी नहीं आता। हाँ माय। गोरकियो के ले नहीं ना। कथी कर, कथी कर? सुन दोनों बहनी आइले जगह बात कहै छियौ गोरकी, तू बढ़िया से तैयारी हो बुझलै, देखऽ वाला सब अबै है जो। माय गए हमर घर देखिया वाला छली नै। गए तोरे छलुआ आबऽ वाला, तो बात नहीं बुझबी, एकरा तैयारी होबऽ दे जो दुनू बहन, एकरा में कनिका हेल्प कऽ दियै, नीक से सजा दियै जो। चल हल्ला नहीं करिए, दिमाग से काम लिअ पड़तै। गैतैया गै फोटो तऽ पठेने छलियै रविता के, दूर जेहन फोटो रहै तैसँ रियल देखै तऽ फरक भऽ जाइ है ने। छौड़ीके बियाह करा देबै गोरकीके, आ जे सुन्दर है तकरा तऽ बादो नहि होइत रहतै। नमस्कार। एह, नमस्कार। बड़े लेट कऽ देलियै यहाँ से, देखियै रौदा केना चलि एलै। आ ठंड छैरा ने बैठू, ठंडे में लगाओ ना कुर्सी। आउ ना बैठू ना, गैतैया बात तकै छलियै बड़ी काल से। ले ई वाला लगो, बाकी ई वाला नहीं निक लगता, घर है निमन लगतो जे ना लगो ना बढ़िया लगतो, नहीं निक लगती ई वाला के बढ़िया लगतो कह छी मार मुंह में। आइए। हां अहाँ एकर केला हार लगबै छियै? घर देखी अभी एकर। आइयो माय तऽ कहै छला अहाँके घर देखी अबै है। हमर नहीं अभी एकर अभी। एकर अबै है। आइए फोटो तऽ छला अहाँके भेजने। हमरा उ बात नहीं पता, उ माय जानते। माय जानते? हाँ। की कहू, हम सब तऽ फोटो में देखली तऽ हमरा सबके पसीन छलै भऽ गेल। हाँ। तऽ कन्या जिद कऽ देलकै, कहलकै हम आमने सामने देखबै तकर बाद में रिश्ता फाइनल करबै। सही बात। एकटा बात मौगी मुरार के बात बाबू की जाने, अपना से बुझे से बात। सही बात है, देखथिन फोटो अलग चीज है आ रियल अलग चीज है, फर्क तऽ कनी ने कनी रहबे करे। देखलिए बाबू देखलिए, हम कहै छी तऽ ई तऽ बाते नहि होइ दे। कथी? या, पहिले ससुर जी के दी। बड सुशील बड बढ़िया बाजत जे तऽ कोयली जकाँ बड व्यवहारिक। हाँ, मताइरो ला अनलियै। हाँ देखियौ संस्कार देखियौ। फोटो में का लड़की है कथी यो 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 कर छी बाबू। हाँ कनिया। फोटो में जे देखली लड़की से लड़की है। हाँ हाँ उहे लड़की है। कहाँ है? कथी गंथन मंथन करै छी फोटो में कि ना? हम कहलिए कनिका हेल्दी व्हाइट मारि दिया तै पर चमचम करे। अच्छा ठीक है कोनो बात नहीं, एक रहते हम सब कहीं बतिया। हाँ, बतिया। बाबू चलो चल कहीं एक बार। कनिका चाय का पिया। चाय छोड़ू ना, चाय छोड़ू ना, पहले चाय ना। चल आबै छी कहीं आबै छी। बेटी तो ओहिना रह आ मुस्कान जखने नाम कहतो तऽ खिलखिला उठी बुझले, आ नहि खिलखिलेबै तऽ कनपट्टा झू न कऽ देब। ओए, मोबाइल निकालू तो, मोबाइल निकालू, फोटो देखाओ जे फोटो भेजने छलै लड़की के से देखी देखियो तो ई लड़की है वो हैं ई लड़की है ओहने ओहने तो बुझाई है। हे बाबू अहाँ कथी कहू हम अहाँके बेवकूफ छी अहाँ एक नंबर के। लड़की चेंज है बाबू, लड़की चेंज है हम कहै छी। अरे कौका तू कथी बाजबे आय मुगिया हुआ कहीं का। हमहूँ तो उहे कहै छी चेंज बुझाई है ने देखलिए अच्छा। बेटो कहे लड़की चेंज है। चला ना पहले बात विचार करी। कथी बात आ बिना देखले जे बियाह करैती तऽ कोन लड़की के देखने छलियै आ कोन लड़की से बियाह भऽ हे कोनो बात टाइर तो चल पहले बात नहीं तो लड़की के पसंद करे के नहीं है बुझलिए ना? कथी नो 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 तू तू बियाह करबे मरकी बाबा। अहाँ के डिसीजन हम डिसीजन। हम जे कहबै से करबै, कोई ने खाली मुंडी हिलाबै। कथी? ओके मुंडी हिलाबै। केना? हाँ चल। जा कथी हे उतर जा, कुटुम सब आयल है उतर जा। बौआ बैठ रहले। अच्छा तुम हमरा गुण जे कहबै सब चीज अबै, सिलाई फराई सब चीज। बड नीक बड नीक। बड नीक, बड नीक। काली बौआ नाम कथी हबा? गोरकी। देखलियै? गोरकी? हाँ। तब तो एकर नाम मोटकी होते। गारि में कहै छी धुम्मी मोटकी। आ एकटा बात, लड़की के नाम तो रबिता की कथी दिन कहने छली ना? हाँ। वे है वे है सब ओकरा गोरकी गोरकी कहै है आ ओरिजिनल नाम रबिता। हाँ ओरिजिनल नाम पठा देली। नहीं नाम नीक नहीं लगले हमरा की। एगो बात कहू त अहाँ के क्या गो बेटी है? एगो ई है हाँ। आ एगो के बियाह दान भऽ गेल। लेकिन फोटो में छले देख पठेले ना व्यवहार संस्कार। बड़की माई देख लेल की रबिता के? कहीं रबिता? वह नहीं है। ई तो गोरकी है, रबिता कहाँ है? ये वे है। की के है? गोरकी। रबिता ई नहीं है। हमर रबिता पसंद भेल ना अहाँ सबके? रबिता के है से कहू ना, ई है रबिता? न। ई के है? ई गोरकी तो है। रबिता के है? ये रबिता काहे बजैयो ना? काहे बजाउ त? दुनू है एक के गाय काल हमर एकरे नाम दुनू छियै रखने। गई दिमाग नहीं है। माय यहाँ कते मजाक करे छी। अच्छा तो आइ के दिन में मजाक नहीं करे के चाहिए। रबिता कहाँ है? गई दिमाग नहीं हो तोरा। ए दिमाग अहाँ के नहीं। कथी? अहाँ मतलब ई गलत बात है। वो कहे ई बिंदु है तो रबिता कहता है, रबिता ई है तो गोरकी कहता है। हम सब बड़ा कंफ्यूजन में। पहले क्लियर करू। क्लियर करू। गोरकी आ बिंदु ई है आ रबिता दोसर है जे सुन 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 हम अहाँ के समझा दै छी बात अइया। हाँ। एकरा सब गाँव ने गोरकी गोरकी कहला। हाँ एकरा। हाँ रबिता? त मामा गाम जे पठेलियै तकर मामा नाना रबिता नाम धऽ देलकै। आ गोरकी? हाँ आ गोरकी तऽ कहलियै। आ रहलै बात बिंदु के त नगरिता सब जे बनै है स्कूल में नाम तैमे एकर बाप गेलै तऽ बिंदु नाम धऽ देलकै। गोरकी my अहाँ कहिया एना मजाक करै छी? रबिता के बजाउ ना। ठोठे चाह देबो तोरा हम। केना ठोठ चापै छियै? अहाँ गलती बजै छियै तऽ। नहीं नहीं दाल में कुछो काला है। कथी कुछो काला है? देखबे कर छै पूरा शरीर काला है। कुछो तऽ कहियो कुछो। हाँ ये बड़की माय यहाँ कहने छलियै रबिता के देखै अभी तऽ बिंदु के केना देखलियै या? या हम बेटी सब रबिता के देखायल छियै। तऽ नहीं देखैलक का? ना। एकरा देखलकै। गई अखनी गई अखनी जो न रबिता ई है। अहाँ चुप चुप अहाँ कहू ई के है? हाँ ओकरे बेटी। है छोटकी छोटकी बेटी है, एकरा बियाह नहि होइ छलै। दूटा बेटी है। हाँ 10-12 गो लड़का सब अइलै आ देख सब छाँटि देलकै करकिया कहि के। मतलब दूटा बेटी कुमारे है। मतलब लड़की चेंज है। लड़की चेंज। सतबरना से झटबो तो। ए समधी आ समधिनिया वाला रिश्ता छोड़ू। ए मौगी बोल तोहर रबिता बेटी कहाँ हौ नहीं तो तोरा चरसा नापि देबौ। चरसा केहन के नापबै? तऽ कथी? अहाँ जनमैली हम आ ललैली अहाँ, निकलू एहिसँ। तऽ झूठ के निकलू। आदमी लड़की के ला चेंज कर ली, यह ना झूठ के खेती कर। हमर है, हम चेंज करबै। ए, या रबिता या कोदार लऽ कऽ या, कोदार लऽ कऽ या, एकरा सबके हम छकर ला, कोदार ला, कोदार ला। ए भगवा कसे छकर दिया आधा आधे के छकर देब हम। एको दिमाग जे हमर खेली ता तोरा हे सुखलहिया। हाँ, बड़े छलवा रबिता, रबिता कथी जाने है? हाँ, करी नहि होइ छलै बियाह तऽ एकरा पसीन करबै छै तऽ तोरा आँखि मारै छौ, आँखि मारै छौ। बंहा बेटी, हम काटिए देबह। आइए माय, हमरा अगतिये कहि दिया चाही ने कि हम रबिता के सटा पे करिया के देखबै छी। तऽ यहाँ उड़ा चलि गेली या ओहन झूठ के खेती केला करै छै से। तो मुँह बंद कर, तोरा लए नहि टेंशन है हमरा, एकर लुठिया लए तब टेंशन है। गोर की ओते नीकसँ सजा देले भाई हे, गोर की, गोर की नीकसँ ने गोर की एना कने बादल भेली। लड़का तऽ उहे छली ने, बड सुंदर छली, रबिता के बियाह करा देती। ये पागल, लड़का के भाई छलैया, लड़का तऽ सुखले सखले छलैया, ताहि दुआरे कहलियै एकरा छोड़ि के एकरा बियाह करा दे। आगा रहि के खुनिया खानदान के निकल गेल एकर परिवार। हाँ, हम गेली ना तऽ बचि गेली। हम जे नहीं गेल रहती ना तऽ हम खानदान में शादी होती फांग देती यहाँ। हे, हम मान गेलियै अहाँके, हम अहाँके फैन भऽ गेलियै बाबू। आप कतौ जे है लड़की देखे ना तो बल्कि हमरा छोड़ दिया, लेकिन हमरा कन्या के लज्जा एकरे वजह से आइ बचि गेल। चलो चलो, भागा, जान बचाबो। ना बाप रे बाप।